प्रणाम। आइ हम बनाबे जा रहल छी माता लक्ष्मी के लेल ड्राई फ्रूट्स के खीर। गाय के दूध लेने छी, ये आधा लीटर नहीं 0.75 लीटर जते दूध छलैया ओकरा हम उबाल के ओहिमे एक कटोरी बड़का कटोरी से मखाना के भूज के कनिका मिक्सी में चला के राखि देलियै। तो ई देखू ज्यादा महीन नहीं पिसलियै और एक कनी देर बनेबै, ओकर बाद एहिमे हम ई ड्राई फ्रूट्स डालबै। लक्ष्मी पूजा छै तो ओहिके लेल हम स्पेशली बना रहल छी माता लक्ष्मी के लेल। तो ई छै बादाम और काजू जेकरा कि हम मिक्सी में पीस लेलियै और कनिका नारियल काटि लेलियै और ई छोहारा किशमिश छै और कुटल इलायची भी छै। तो ये इतने ड्राई फ्रूट्स राखि के और अहाँ अपना चाही जते एहिमे राखि सकै छी ड्राई फ्रूट्स औरो। तब एकरा हम बना लै छी। 10-12 मिनट जते हम मखाना राखि के बना लेलहुँ हँ। तऽ एहिमे हम अभी छोहारा राखि देबै। छोहारा के कनिक पाके में टाइम लगै छै, ओहि कारण से हम काटि लेने छी। और ई जे छै आलमंड और काजू के पाउडर जो कुटि लेने छी ई राखि देबै। हम 5-7 मिनट जेते, लेकिन कमे आँच पर हमसब बनेबै, ज्यादा तेज आँच पर नहीं। ई ड्राई फ्रूट छै जल्दी पाकि जाइ छै, टाइम नहीं लगै छै ज्यादा। ई देखू 7-8 मिनट भऽ गेल छै बनेला, ई कुक भऽ गेल छै। एहिमे हम इलायची पाउडर राखि देलियै, साथ में राखि देबै ई काजू और नारियल भी। मिक्स कऽ दै छी। देखू कते नीक गाढ़ भऽ गेल छै, बहुत टेस्टी लगै छै ई खीर और माता लक्ष्मी के तो बहुत पसंद छै खीर। और एहिमे हम राखि देबै चीनी, तो चीनी हम एकदम कम रखबै, अपना स्वाद अनुसार से लऽ सकै छी। देखू तैयार भऽ गेल छै ई ड्राई फ्रूट्स के खीर झटपट में। आशा छै कि अपने सबके नीक लागल हेतै ई रेसिपी। अपने सब भी जल्दिए बनि जाइ छै, ताहि चलते अपने सब भी बना के माता लक्ष्मी के भोग लगायल जाउ घर में लक्ष्मी पूजा के दिन में। धन्यवाद देखे के लेल, प्रणाम और दीपावली के बहुत बहुत शुभकामना छै सब गोटे के।